ओम नमो नारायणाय नमः। दण्डिनः पदलालित्यं भारवेरर्थगौरवम् उपमा कालिदासस्य माघे सन्ति त्रिगुणाः। संस्कृत साहित्य अक्षय ज्ञान भण्डारक निधि छी। संस्कृत अनेक संस्कृतक अनेक विद्वान विदुषी लोकनि अनेक काव्य रचना कए भारतक महिमा गरिमामय बनौलनि आ देश देशान्तरक लोकसभ लाभान्वित भेलाह। एतबे नहि, एहि मध्य उपर्युक्त चारिटा प्रमुख व्यक्तित्व कवि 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 मध्य भारवि कविक विषयमे अपन जानल बुझल चरित्रक सम्बन्धमे हम गुण दोषक विवेचन निम्न अनुसार कऽ रहल छी। ओना ओना चारि कवि उपर्युपरि छथि, एकटासँ एकटा के कम के बेसी से नहि कहक छै। ओना सभसँ बेसी महत्व माघ कविके अयलनि हेँ, तथापि कालिदासक नाम बहुत संस्कृत साहित्यमे से प्रत्येक प्रसिद्ध भेलै तऽ कहल नहि जाय। सभक एक एकटा काव्य गुण एना अछि। सभसँ प्रथम नाम अछि दण्डी कविक। हुनका काव्यमे पदक सुन्दरता लालित्य छलनि तेँ आ आ भारती कविमे अर्थ गुरुता गाम्भीर्य, कालिदासक काव्यमे उपमा अलङ्कारक महत्व देखऽमे आबैछ। ई तीनू कविक एक एकटा गुण देखऽमे आबैछ, परञ्च माघ कविमे हुनकर कवि हुनकर काव्य छनि माघ नामे हुनका अपने नामपर छनि। माघ कविमे हुनक काव्यमे तीनू गुण समाविष्ट अछि। हुनक काव्य अपने नामपर छनि। ओ काव्य माघ हुनक रचना छनि, ताहिमे वर्णनातीत गुण गरिमा छै छैक। अस्तु, आब भारविक चरित्रक वर्णन एना अछि। भारवि अत्यन्त परिश्रम कय महाविद्वान भऽ गेलाह। जत्र तत्र शास्त्रार्थ कय उच्च कोटिक विद्वत्ता प्राप्त कयलनि, अर्थात् सर्वत्र प्राप्त सम्मानसँ विश्वविख्यात भेलाह। अनेक ठाम शास्त्रार्थमे विजयी भेलाह, घोषित कयल गेलाह। तथापि हुनक पिताक द्वारा से सम्मान हुनका नहि भेटलनि। ओ किंकर्तव्य विमूढ़ भए सोच विचारमे पड़ि गेलाह। पत्नी माता सेहो हुनक प्रशंसक छलीह। अस्तु, पिता सम्मान नहि देलकनि। एक दिन विचार कयलनि जे संसारक लोक लोकक आगाँ हम उच्चतम छी। पिता घर घरक लोक यदि अधम छी तेँ हमरा लोक सेहो निन्दा करत जे हमरा अपने घरमे हुनका सम्मान नहि छनि, आनठाम की हेतनि। तऽ मातृदेवो भव पितृदेवो भव पढ़ने तऽ छलाह, परन्तु कार्य रूपमे ओहि वाक्यक अनुसरण अनुसरण नहि कयलनि। एक दिन पिताक मरणक उद्योगमे लागल लागल छलाह। माता हुनक पितासँ प्रार्थना कयलनि जे हमर पुत्र नमहर प्रकाण्ड विद्वान छथि, तेँ अहाँक द्वारा किएक प्रशंसा हुनकर नहि भऽ रहल छनि? ओ उत्तर देलनि जे संसारसँ व्यापक प्रशंसा पौलनि, तकर कारण ई अछि जे जतेक हुनक हमरासँ निन्दा भेलनि ततेक ओ अधिक पढ़लनि आ विजयी भेलाह। हम हृदयसँ हुनका मंगल कामना करैत छियनि। आरो आगाँ पढ़थि। ई सुनि कवि पिताक चरण शरण भए मारक जे निन्दनीय कर्म कर्मक उद्योग छलनि तकरा त्यागि प्रायश्चित्तक माँग पितासँ कयलनि। ओ कहलनि जे 12 वर्ष सासुरमे बकरी चराउ। तखने ओ सासुरमे दुनू दम्पति चलि गेलाह। पत्नीक माँग भेलनि जे एतेक विद्वान भेलोपर हमरा लौकिक सुखसँ वञ्चित हम भेलहुँ। तखने कवि एकटा श्लोक लिखि पत्नीकेँ देलखिन आ कहलखिन जे ई लऽ जाउ, अहाँ आधा श्लोक हम दै छी, एकर अहाँके लाखो रुपैआ लोक देत, सुखी भऽ जायब। आ श्लोक एना अछि, सहसा विदधीत न क्रियाम विवेक परमापदाम पदम। कविक पत्नी श्लोक बेचबा वास्ते गामक एक सेठानी लग गेल। अर्थ सुनि 1 लाख दऽ के फोटोमे सजा कऽ सुतऽवला स्थानपर पलङ्गक ऊपर से राखि लेलक। सेठजी 15 वर्ष घरसँ बाहर छलाह। ओ सन्तानहीन छलाह। जाइत काल स्त्री समागम कए गेल छलाह। एहि अन्तराल पत्राचार विहीन छलाह। वैरागी जीवन छलनि। ओहि समागम समय पत्नी गर्भवती भऽ गेल छलीह। विदेश आगमन भेलापर पत्नी आ बालककेँ एकेठाममे देखि, सुतल देखि तलवारसँ दुनूकेँ मारक क्रममे पूर्वोक्तक श्लोक शीशासँ खसि पड़ल। से पढ़ि ज्ञान भेलनि जे बिना विचार कऽ के कोनो काज नहि करी, ई श्लोकक अर्थ छलैक, अन्यथा आपत्ति आबै छै। बादमे स्त्रीके उठा कऽ ओहि बच्चाक कुण्डली ओ देखौलनि, आइ ई अहीँक पुत्र छी। सेठके जानकारी भेलापर भारवीक पूर्ण श्लोकके कामना भेलापर हुनका बजा कऽ आधा श्लोक पूर्ण कए ओ कइएको लाख पुरस्कार पौलनि आ 12 वर्ष बितलापर घर गेलाह तऽ असंख्य धन दौलत लौकिक सुखार्थ प्राप्त भेलनि तथा पिताक माताक अभिलाषा पुत्र द्वारा उपलब्ध भेलनि। सपरिवार सानन्द सुदामा जकाँ भऽ गेलाह। श्लोक पूरा एना छै, सहसा विदधीत न क्रियाम विवेक परमापदाम पदम वृणुते हि विमृश्य कारिणम गुणलुब्धा स्वयमेव सम्पदः। अर्थ भेलै जे बिना विचारके, बिना नीकसँ ओकर छानबीन नहि कऽ के कोनो काज हठात नहि करी। यदि करी तऽ बड़ा आपत्ति आबै छै। तहिना ओ बच्चाके तऽ ओहि दिन मारल जैतै, किया तऽ हुनका ज्ञान नहि छलनि जे हमरे बेटा छी। आ जखन विचार विमर्श कऽ लै छै लोक नीक जकाँ तऽ लक्ष्मी हुनका ओहि गुणपर खुशी भऽ कऽ अपने आबै छथिन। लक्ष्मी तऽ चञ्चला छथिन, तथापि हुनका लगमे आबि कऽ ओ वास करै छथि। इएह ई श्लोकक भावार्थ छै। तैँ ई श्लोक बहुत महत्वपूर्ण छै आ एहि श्लोकके सहसा सबके चिन्तन करक चाही। नहि श्लोक याद रहए तऽ कमसँ कम ई बात विचारी जे कोनो बिना विचारिके कोनो काज नहि करी। बिना विचारे जो करे सो पाछे पछताए, काम बिगाड़े आपनो जगमे होत हँसाए। ई अर्थ ओकर होइ छै। तैँ विचार विमर्श कऽ लेबाक चाही आ तखन अपन कार्यमे प्रवृत्त होइ। इएह से हम से ओहि भारवि कविक सम्बन्धमे कहलहुँ। अहिना आनो आनो कवि सभके बहुत नीक वृत्तान्त सब छनि। दोसर दिन समय भेलापर हम ओ से बात से कहबे करब। आ आइ भारवि कविक ई कथा सम्पन्न कए अहाँ सभक समक्ष हम से अपन मैथिली भाषामे निवेदन केलहुँ। ओम हरि ओम तत्सत। नमो नारायणाय नमः, नमो नारायणाय नमः। बंद कर।